की अहाँके की विचार? तांडव कर। अरे तांडव हम कर छी कि देखियौ तांडव तऽ बहिन करैया। अरे की भेलियै? हाँ? भूख लागल यऽ ओहिके बाद। अरे भूख लागल यऽ पहिले देखो बहिन के तबियत खराब भऽ गेल। कतऽ गेल रहियै? पहिले खाना दिया। कतऽ नहि, उल्टी होइ छै बहुते। अहाँ बैसल रहू घरमे, जाउ अहाँ जाउ ने तऽ गाछी बिछी ने मोबाइल फिरू, ठीक छै ने? एतेक रौद छै, दुपहरियाके टाइम छै आ ताहिके बाद सौंसे भूत प्रेत सभटा चलै छै, उल्टी हैत नहि? आ सुनै छियै यौ? अरे की भेल? अरे देखियौ तबियत खराब छै। की होइ? बहुते मोन घुमैया, चक्कर आबैया। किया मोन घुमैया? बोखार तोखार भऽ गेल यऽ? नहि। हाँ? बोखार बोखार तोखार तोखार नहि। नहि लागि? कथी देखियौ भेल? उल्टी करैत एलै हँ। गाछी उल्टी बिछी करतै। दुपहरिया मे जाइ 20 मोबाइल बेर कहैत रहै छै बाहरके सामान सब नहि खायल कर, मिलावटी रहै छै। आ ई नहि कहै छै दुपहरिया के टाइम भूत प्रेत सबटा चलै छै गाछी बिछी। चल आराम कर, खाय लए दिअ हमरा। जाइ छी। भैया, हम आराम नहि करबै। आराम नहि करब तऽ कथी जे छै बीमार छै तऽ की करब? एक बात कहू, जखन हम कोनो काम काज कहै छी तऽ अहाँ एगो कहल नहि हमरा। हँ, कहिए लै छै तऽ हम की करबै? अहाँ नहि कऽ सकै छी, नहि कऽ सकै छी तऽ घरोमे किया ने बैसै छियै चैनसँ? हँ? चल के घर में चल, खाना दिअ, खाना दिअ। नहि भैया, हम घरमे नहि जेबै। नहि तब घर एते में खा जेबही तऽ कतऽ रहब। रहबी हैं? हँ, जाउ तहन बौआ को गाछ बिछी जाउ। चल खाने निकाल, ठीक छै तऽ खाने भौजी, एगो निकाल। बात कहै छी, अहाँ सब गुस्सेबै तू नहि सब ने? कुशल कुशल कर। अरे की बात कहै छी, कहू। भौजी, हमरा पेटमे बच्चा छै। बच्चा यऽ? हँ। ये वएह सुनत तऽ मारि देत। एहन मजाक नहि करू, ठीक छै ने? भौजी, मजाक नहि करै छी, सीरियसमे कहै छी ने, बच्चा भऽ गेलै पेटमे। गै माय, गै माय, हे भगवान, ये भाय यौ मारि कऽ काटि देत, बुझलहुँ? ककरा बच्चा यऽ? हँ? आनन्दा वाला। आनन्दा वाला के या? ओ घरक पीछामे जे यऽ? हँ। हँ? आइ सुनै छियै यौ? ये फुसुर फुसुर भऽ गेल तऽ देव खाना। आयौ मरि जाउ खाना खाइत खाइत, ठीक छै ने? मरि जाउ, एतऽ बहिन नक मुँह कटा के आबि। मरि जा, मरि जा तऽ तोरा सबके नीक हेतौ। घरमे अहाँ सब ने तांडव करबै छै दुनू भाय बहिन, ठीक छै ने? कहबै नहि तऽ हँ मारत तऽ मारत, हम की करब? हँ? कथी ले मारतै? कथी लेल मारतै, की करतै? बहिन से पुछियौ ने। एहि मौगिया के झाड़ू ताड़ू जे छै रस्ते पर धऽ झाड़ू देबै। ताड़ू की करबै? झाड़ू लगबै छलै हमरा जहन काम काज जहन करऽ दै जब तखन ने। अहाँके पेटमे आगि लागल यऽ, बहिनके तऽ आगि लागल यऽ। ये हाँ? शुभ शुभ बाजू, बुझल? शुभे खाय लए नहि शुभे देब तऽ बाजू। कहि दिअ नहि देब हमरा। बहिन के देखियौ ककर अंडा वाला पेटमे बच्चा यऽ। मार हम कान के की गे? हँ भैया, भौजी ठीके कहै छै। गे, पागल वाला बात करै छै। भौजी जे कहै छै, भौजी मजाक करतै तऽ तूहो मजाक करबै हैं? नहि भैया, हम आनन्दा से प्यार करै छी, कहि ओकरे दू बच्चा अपने। छै हमरा पेटमे। जे के आनंदा कते बच्चा यऽ? 2 महीना के। अरे घरक पीछा मे नहि उम्हर सँ जे कते दिन से बसै लेल आयल हँ। गई, सही से बता, सही सही बता पूरा बात। भैया, हम ओकरासँ प्यार करै छी, ओ हमरा बजबै छलै मिलै लए, हमरा बच्चा भऽ गेलै। अहाँ मतलब सह जाइ छलियै मिलै लेल? हम कहलियै कि भूत प्रेत के कतौ अहाँके चक्कर यऽ, दुपहरिया डंडा भेल बौआ डंडा कऽ। डंडा। नहि, हम ओकरेसँ मिलै लए जाइ छलियै। कते दिनक के बच्चा यऽ? 2 महीना के। 2 महीना के बच्चा छै बाप पेट में। रे बाबा, दिअ ने। गई। एहि मोर मोर लगो दिअ। नहि दिअ। भैया, नहि। इम्हर इम्हर। आज्ञा अहाँके लाज लाज नहि टोल पर सब हमरा सुनत के मुँह बाजते। नहि मारू। फाड़ दियौ, फाड़ दियौ तोरा हम। बाजू बाजू। अरे हम की बचायब? हाँ, हम की बचायब? हमर टोल पड़ोस क्यों ने मुँह बाजऽ दे फेर अहाँ की कुकर्म कऽ के एलहुँ हँ? हाँ? दे इम्हर। अभी 2 महीनाके बच्चाके की कयल जेतै से कहू? हाँ, केना के झाँप झपनिया करबै? हमरा ओकरासँ बियाह करा दिअ ने, हम ओकरासँ बहुते प्यार करै छी। ओकर माय बापके पता छै अहाँ जे प्यार करै छियै से? गे। नहि, ककरो नहि बुझल तऽ ओ छै। अहाँके लागैए अहाँ संगे ओ बियाह करत? हाँ, आ पहिले बच्चा यऽ अहाँके पेटमे, तकर बाद अहाँके संग बियाह करत? ओ हमर कसम खेने छै जिए मरे के कसम खेला साथमे। से किछो नहि होइ छै। जिए मरे के तऽ सब कसम खा लै छै आ सब ओहने होइ छै पलटू, ठीक छै ने? ई कसम पर मे नहि जाउ, हमरो सबके धूल नहि झाँकू आँखिमे, ठीक छै ने? ओहन नहि छै, ओकरा पर हमरा बहुते विश्वास यऽ। कोनो विश्वास लब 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 बजै छै, लब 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 बजै छै। एतऽ बहुत नहि बड़का बाजै दुनिया छै तऽ- देखने छियै हम सब। की कही, की कही हैं? की कही हैं? भैया, नहि भैया, हमरा नहि मारू। केना भेलै मुलाकात ये हैं? ओकरा हमरा बजबै छलै, हम जाइ छलियै गाछीमे। गाछीमे जाइ छलियै, कोनो शरम नहि छल? गाछीमे लोक नहि छलैए? हँ, गाछीमे जहन जाइ छलियै से अहाँ एको बेर तऽ कहितियै घरमे आबि कऽ। दुपहरियाके केओ नहि रहै छै। देखै छ, देखै छ, हम तऽ अपन फिल्मी कहानी बतबै छै, फिल्मी कहानी बतबै छी तू हैं? नहि, हम फिल्मी कहानी नहि फिल्मी बनबै। कहानी बतबै, फिल्मी कहानी बतबै हमरा। मतलब अहाँ की चाहै छियै भाय भाउज सबके खा लै छियै बुझली आ तखन शानसँ रही मुँह खा हँ सएह चाहै छियै यार नहि भौजी हम ओकरासँ प्यार करै छी देख प्यार के भूख हँ तऽ प्यार करै छियै तऽ प्यार के तऽ निशानी दऽ देलकै ने पेट मे हैं की करियौ की करू हैं काट के काट दियौ नहि भैया पूजा करत हमरा ओकरासँ बियाह करा दिअ बियाह ओकरा से करे बियाह करा दियौ बियाह कर गे तखन ने। कतौ ने कतौ बियाह वाला तऽ कांड करेबे तऽ पहिले से कऽ लेला कतौ ने कतौ तऽ करेबे करतियै ने गे भाय कहै सिखेलको छै जे आ बहिन हमर पढ़ेलको आ बच्चे यऽ हैं? हँ आइ तऽ बहिन एहन जे अपनेसँ बर खोलि खोजि कऽ चलि एलै हमरा केओ नहि सिखेलकै पढ़लकै हम बड़का भऽ गेलियै खुदे ओहो सब ई एतऽ अपने खुदे बड़का बड़का भऽ होइ गेलियै छै बड़का ठीक छै भऽ ने गेलियै तहन तऽ अपने जे छै बियाह दान कऽ लेतौ तहन हमरा केला कहै छी हँ के छी हम कऽ लेतौ के बियाह छी दान हमरे से हमरा से पूछि कऽ जे छै ढीर पेट केने रही हँ हमरा से पूछि कऽ जे सुतल रहे आनंदा पनंदा केहन लगमे बात हम बाजै छी लोक सब सुनतै तऽ की कहतै जे बहिन अच्छा निर्लज तेने भाय निर्लज हँ सब तऽ एके निर्लज छी ने हँ जे जेहने रहै छै तकरा साथमे तेहने करतै बहिन जे छै कर्म कऽ लेतै तऽ भाय जे छै कथी जे छै ओकर आरती करतै हँ तू केहन सब छी बेशर्म हँ सब छै घरमे केहन हमर कपार हम जरि गेल बेशर्मे जे घरमे आदमी छी हमरा ने बियाह भेल से हम बेशर्म आदमी छियै तैं बेशर्मी जे छै पैदा लऽ लेलकै ने हँ की करियौ आँ गे मोन तऽ करै छै काटि कऽ गाड़ दे घास दियौ हँ नहि भैया घास दियौ हम हम ओकरा बिना नहि रहि सकै छी फोन करबही एतौ हँ एतै कैला नहि एतौ एतौ बियाह दान करतौ तोरा सा हँ ओकरासँ एतै तऽ पुछबै पुछबै अगर है ने मना कऽ देत तखन हँ नहि मना करतै अहाँके पता यऽ नहि मना करत मोन तऽ एके जखन ओतऽ बड़का से हम केने छलहुँ हम तोरे से बियाह करबो बेसी कसम कसम पर छी ठीक छै ने एतऽ कसम कसम किछो नहि साथ दै छै सब एनाहिते कसम खा लै छै कहै छै रात गई बात गई कोनो बात नहि। हम तऽ तोहर किछो नहि छियौ ओहो किछो नहि छौ अपन अबै छौ बपहिया बपहियाके पूरा जानकारी बतेबही बात बुझलियै आ बपहिया जे करतौ से करतौ ओहिके बाद तू बियाह कर बियाह से पहिले बुढ़वा ओनाहि तक मरि जेतै ब्लड प्रेशर के बीमारी छै बुढ़वा मरै छै बुढ़वा के तऽ आओर नीके बात छै जे दहेजक पैसा बचलै बाबू के कह दियौ हम मिला हम सब लड़का खोजै बाप के ब्लड प्रेशर के बीमारी या बाप जे मरि जायत तखन हँ तखन की करबै जवाब दही ने गे जवाब दही ने हँ ई छौड़े मर्दाबा से साथ में जे छै फुसुर फुसुर करैत रहै छै हँ घुटुर घुटुर करैत रहै छै हम लड़का खोजने छी मतलब अहाँ जतेक बेशर्म छी ततेक हमहूँ बेशर्म तू छी लड़का ससुर की के खोजने कहबै छै बात तू तऽ अपन बच्चो खोजि हाँ? लेने छै हैं लड़का खोजता चलो अलग बात छौ ओहिसँ पहिले है जे ढीर पेट जे कऽ लीही की करबै ढीर पेट के हैं हम नहि बुझलियै हमरा बच्चा हो काल्हि भने तोहर बच्चा बड़का हेतौ हैं तऽ कहतौ कि माय गे हँ पप्पा ये हँ बियाह कहिया भेलै तऽ एतबे महीना भेलै एतबे साल भेलै हम तऽ पहिले निकलि गेलहुँ तहन की जवाब देबही की जवाब देबही बौआ बतो ने बोलै की हम कहबी सब ठीक छै की ने कहबी हमरा सब बियाह दिमाग से नहि पहिले काम है जे करऽ छै ने हम जे छै पप्पा मिल कऽ जंगल में मंगल केलियै सएह कहबी नहि गे धोची नहि का ठीक एगो जान टेंशन तू आ जहाँ हमरा किछु तो भात नहि अथी की भेलै हँ लड़का पकड़ हम नहि छै आब बुझियौ हम दूरा पर खोजै छी गेलहुँ डंडा के गाड़ियो दियै हाँ, डंडा तो सम्हारे में नहीं रहता तो बेटी का तो सम्हार में रहता तो है बेटी का तो बेटी के बात कर सकते डंटा छोड़ि कऽ गेल छलखिन एहिठाम हँ आब तखन आबै छै तऽ भाषण दै छै दोसर बुढ़ारी में भुला जाइ हँ, की भेलै एनाहिते हियाँ भुला जमा जाइ छै। कथी लग छै बौआ बेटी से पूछ मुँह किया घुपचेने? बेटी से पूछ आरती लग करथुन आरती करथुन। मुँहे नहि घुपचेने छ एक पूरा सही घुकच गेल हैं? सम्हार के बहिन लग बहिन हो बहिन एहन बुझलकै जे बहिन भाय नहीं हमर हमर बहिन नहीं है हमर बहिन नहीं है हाँ, बहिन मरि गेल तबियत खराब छै उल्टी होइ देखै छियै बुढ़बा मरि जेतै एखन। तऽ तबियत खराब है रे तऽ तबियत खराब तऽ डॉक्टर लग लऽ जेथिन ने गे कही ना की भेलै? कही ना हैं? बोल ना। खाना फलन मर्दावा लग में सुई तब में मजा आबै छौ लड़का बाप छोड़ा लग के बताबा बोल। ना मैं लड़का- नहीं होइ छौ है देखते हम शर्म कऽ लिअ तऽ बाप यऽ बहिन यऽ सब यऽ अरे। हाँ एतऽ हम उठा लै छी। अच्छा तऽ जो ना मुँह कोबरा के आबै छै। गंदा सब दिन लाद नहि लगै छौ जो हमरा कथी के लाज लागल नाक कान कटे तो तोहर बहिन आ हमरा कथी के लाज हाँ। लागल कथी- हमर बहिन हमर बहिन कथी नाक काट देलकै की भेलै एक जना पाप केलहुँ तेहन बहिन एक जना बहिन देला देखै छ आ तो मुँह में लड्डू हो लड्डू हो गया हौ एका मुँहमे लड्डू नहि छै एका पेटमे जे छै ने बड़का टाके लड्डू कऽ देलकै गे बताबही ने गे ढीठ पेट करबा के लिए देखै छ गे गे बताबही की ने गे कहै सही सही बताबही हाँ बाबू हमरा पेट में बच्चा छै। बाप रे ये नाम के हंसे इहो सब तो बोले से पहले तें हम कहै छी इच्छा कम ड्रामा कर सब करे जाइ छै ठीक छै ने जे ड्रामा वाला बात नहीं तेहन बात कहल के ना की पूछै छी मन तो करे है आएगा लगा ली मोटिया गेल छै निश्चिंत सँ आइए की कहिए हमरा तऽ कुछ की फुरेबे नहि कहिए करै है। आँय? केकर ये अरे के की छौ तोहर करबही? घर वाला के छौ तोरा घर वाला हाँ? तो बाबू के जमा आ के छौड़ा छौ? है के अरे वएह आनन्दा छियै देख पहिले बसै लेल ई जे पड़ोस में है हँ से देखा हा बजा के देखा बाप के बेटा को नहीं कथी पागल जगह कर सुबह की छोरिया उधर हमेशा जाइत रहै छै आँय, हम कहै छै अपना सहेली आर से मिले ला जाई गई कहाँ नहीं मार दियौ कहाँ नहीं मार दियौ कहाँ नहीं मारि देलक नीक हेतन बात कऽ के करत मारि देथिन तऽ कलंक लागतन पुलिस केस फौदारी हेतन तू जे भी बात ओकरा कर से बियाह करा दियौ तू जे भी बात कर आइ हम कथी गजब तऽ जब नहीं सब देखबी भए रहल छै नहीं तब देख मौगी छै तऽ मौगी जकाँ बात कयल कर। अये। अहाँ मनसा छी की ओकरा ओनाहितो हमर नाम जे है। कर्म केबे केलक 10 मनसा लोक हुआ में की चले केलही? 10 लोक में चले की करबा बात कर जे भाग गई थर जी करे छै अरे बात हम करे छियै आँय मिश्री लाल आइ तक ककरो लग झुकले हन रे आइ मिश्री लाल तऽ नहि झुकलियै मिश्री लाल के बेटी झुकि गेलै झुक नहि गेलै झुका देलकै झुकि गेलै। झुका देलकै कहूँ के इज्जत रखल हमर आँय? नहि छलो तोरा घरमे गार्जियन नहि छलो गे हैं देख बौआ आइ तक हमरा खानदान में एहन कर्म कोई नहि केलक आ नहि करे देबै एकटा मेडल दऽ देलकै ने तऽ मेडल दऽ देतऽ हमहूँ ओकरा मेडल से एहन मेडल छै ने जे की कहियो रस्सी ला रस्सी ला बाबू हम ओकरा से बहुते प्यार हँसरी- करै छी देखै छी तैयो जे छै प्यार मोहब्बत नहि तैयो चले जे छै मुँह लाल कऽ देबै। रे रस्सी निकाल ना फंसी हमरा लगा के ओकरे से बान्हि दे। बियाह करा दिअ हम बात करै बियाह करा की करिए बोल हम किछु तखन नहि से मुँह पे लड्डू कछ रस्सियो ला तो नहि लबै छै अच्छा फंसी हम लगा रस्सी लेबै तू लाबऽ ने हो हैं? लटक तू जाइ छै लाबऽ हम आकरो लटका दै छियै ने। की करियोगे हैं फांसी लगा दियो नहीं हैं? हम नहीं मरब तकर बाद तू आ तोहर बौआ हाँ ऊपर में जे छै ने टेंगारी निकाल हैं? कुट्टी कुट्टी काटि के हम गाड़ि दियै कुट्टी कुट्टी काटि के गाड़ि दियै लो सम्हारा अपने बहुत सम्हारा की चुप चुप बढ़िया।